नाना बन देखा दै छै तो सिखा दै। कहाँ देखै छियै कतौ था कत घरमे ताला मारि कऽ दुनू गोरा अयली भौजी तऽ तोहे गोरा पैंती ओकरा कहती खिया पिया के आबिया बुढ़वा। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियो। कनिया ए अब पानि देरावत कनी कल पस आबै छियै। हे ननावत कनी कनी खरवा ले लिया। खर? हाँ। पानि नेने आबै छियै, लेते पानि। भाई खर बिसरि गेली। आ बत्ती? बत्तियो चाही। हाँ तऽ बत्ती उठाबै कना कर गोरा गोरहा मतलब गु गु गाय के गु के उठबै छै गु अथी पर बत्ती पर। नाना बन देखा दै छै तो सिखा दै छै लुइ। हँ, ओतऽ छै ओ बत्ती छै ने। हाँ खर कनी नाना बन तखन हम देखा दै छी। आ तऽ आबा सिखा लुइर। छिया गर्दा बड छै। कहै छै छिया गर्दा बड़ छै तऽ ई मुँह कान केना घोकचाबै छै। तऽ आब पातियो से तऽ आब कम तऽ भए गेलै। आ गोबर सबके देखो तऽ चारि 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 पाँच पाँच चरण चढ़ि गेलै। पाँच चरण तऽ पाँच टा लोग चढ़ाल के गोबर। हम अखनी जा कऽ पूजा करै छै चढ़ा कऽ चढ़बै। सुखतै तैं ने चूल्हामे दै छी, उठा के जे लै छी सोचे गोरा तऽ वएह छियै ने। गिया के गोबर के भनसा करै छै। अलियो बाप रे। लाठी तऽ गैस कतऽसँ एतै? एक तऽ या तऽ पात तू। अच्छी अच्छी हमरा नहि हैत। कोनो चीज पेटे से आबै छी कह आ तऽ या नहि कतऽ। हमरा नहि दू पाथल। हेतै पाथल एतिया कोन चीज पेट से लोग लूर सीख के नहि आबै छै। हम कथी पेट से लूर सिखेलियै? हँ ने धान काटे के लूर ने रोपे के लूर। तऽ जाइए भैंसमे ओने भात खाय खातिर रोपऽ लगिए सिखबियै ने। कहिए सिखबै ने तऽ हमरा लग लए जायत, हम भैंसमे नहि जेबै। केना करि कऽ सिखली? कोन माय बाप सिखालकै? इएह करि देतै ने। हम तऽ जे करिते छियै तऽ बात हर चीजके लूरि छै तऽ सिखा देबो तै ने चैंपियन भेल। बादमे सिखबै, अखनी नहि नहि। तऽ यही कतऽ या अरे या तऽ कोना कऽ पाथै छै से। हम देखै छियै तऽ काल्हिसँ हम पाथबै। आइ कते दिमाग चाटै छ हे? हँ लोगो जे सुने तऽ तते कहू गोबर पाथै खातिर बाजऽ पड़लै। ले सिखा दे छिया। बाप कथी छै कन्हा छै कथी छै हगलहा? हैं बाबू देख कने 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 हमरो छिया ओने के कहै छै? बड़ माँ को हमरा ए बाप जालम नहि देखना छै से ना रो बाप ने का माल जाल छै। गैस पे खाना बनाबै छै, हमरा नहि बनबै छै। आ माल जाल नहि पोसना छौ? कथी सुगर पोसना छौ? हैं माल जाल नहि पोसना छै, बकरी पशु नहि राखना छै, की राखना छौ? तऽ बात हमरा ई काम नहि तऽ घर में खाना साना बनेबो करू, हमरा पता नहि होतै करल। आ लूर नहि सिखबी तऽ काल्हि की करबी? काल्हि हमही नहि रहबै, चलिए जाइए। गोबर पाथि दे गठोला तब मरिह। कतौ जेबी तऽ नहि जेबी। हम कहीं नहि मरबा। आ कतौ जेबी ना तऽ पाथि कऽ जिय। हमही असगरे कोना तोना करैत रहबै। हाँ बा बोला पात पात सीख जबो ना तोरे लूर रहतो नीक रहतो। कहियो हमरा झगड़े भए जेतौ, हैं झगड़े भए जेतौ, लड़ाइए भए जेतौ, लूर रहतो तऽ ने करबी। के सिखा देतौ? तो तऽ भाकै छौ तऽ रिया बने जरमे हटा, हम पाथै छी अपन पाथ। पड़ै छै केना केना गु गु करै छै। नहि बे रिसिया उठा दै छी। हम जाइ छियौ। अखनी से आबै छौ देखै लए? हैं हमर बहू बैठल छै आइ करै छै, करल कचर नहि सिखै छै से कहै छै आबि कऽ देखै छौ। एना बुढ़बो छै से आबै छौ अखनी कतऽ करै लए? कहाँ देखै छियै कतौ था कत घरमे ताला मारि कऽ आ दुनू टा अङ्गना घर छोड़ि कऽ चलि गेल छै। बड़का भूख तेहन जोर भूख लगैया भोरे ई सब कतऽ चलि गेलै दुनू गोतनी? नहि भौजीके था छै नहि हमर कनियाके था छै। ओहि खेत ने गेल छै, रह दे, ओहि खेत जा दे हमरा। तोर नहि रह देबी अंगना घरमे, बुझली ने? की भए गेल छै? दुनू टा चलि एली एहिठिना गोरहा पाथे लगे। भोरे चलि आबै छी, भोरे तलक लागि जाइ छै गोरहा के। तऽ की करियै? तऽ देखै छै हँ सबके गोरहा चारि चारि चरण चढ़ि गेल। पेट में अखनी चूहा कूदै छै भूख से, बुढ़वा एके टांग कूदै छै। घर तऽ दे दे कनी भात कर कतने हेतै? घर में ताला लगा के चाबी गर्दन में बान्हि लेने छियै, बड़ बड़का अथी बनै ई छी। तऽ छियै हमर बक्सा के चाबी ये। चाबी कतऽ छै? चाबी ओतऽ छै ने बिछना पर मे, ओसरा पर जे अथी छै बुढ़वा सुतै छै तऽ चौकी तर मे छै ने। कतऽ कतऽ चाबी राखल छी? चाबी तोरा कथा नहि भेट देलहक। गै दुनू गोरा एली भौजी तऽ तोहे गोरा पैंती ओकरा कहती खिया पिया के हमरा आबिया बुढ़वा। सिखै छियै। सीखे के काम अखनिए छै खिया पिया के नहि हेतियै सिखल एते टा ढेरी अखनिए सठि जेतै गोबर दीदी कहै छै सिखाय देता हम देखै छी ध्यान दऽ तोरा आरके दिमाग खराब कए दै छी बुढ़वा बता भए जेतौ तऽ गड़बड़ हेतौ जा जा दियौ ए, चल चल घर चल जा हम आबै छी पास कर अपना से लुइ जाता ना तऽ ऐना करबी एकटा लुइ सिखा दै छी बढ़िया बात छै सिखबैयो के समय होइ छै खेनहार पिनहार के खिएतै पिएतै तकर बाद जा करके सिखतै कोनो तू काम ना रही अपने ता अपने से केन भना निका भात करके खा लै छी नि दे दे आबै गे या बहु एलै तऽ बहु करके देतै कि हम अपने से करके खेबै गे हैं? तऽ आब नहि एक नहि रहल ते नहि खा खा सकै छै नहि दे सकै छै बाबू गेल से काम करे ला बैठल नहि नियल या सुतल नहि नियल है बुढ़वा कते एनगर पेनगर से नहि देखने छी जे तऽ देख जखनी हंडी ला जेबै तखनी ओतऽ खोचरना लाठी लगा तखन दौड़तै गेलो काम करे रो सहर हे रो तोरा बहु नहि छै तू अपने से हंडी लऽ जाइ छी रे हैं आ लोक के न रहै छै घर वाली बात बंद कर से नहि खाइ छै ए, चलू, काम चलू। तऽ नहि सकबै जाओ हम चलू ने, चलू ने, बुढ़वा ओतऽ है। आ दीदी असगरे रहता तऽ ताबा पाथै छै जाइ छी दीदी हाँ जा हमहूँ हमहूँ आब चलि जेबै जा हमहूँ ने पाकबै हँ सरसरा के घर द्वार छोड़ दै छै सब चल आबै छै बाप नमस्कार हम राम खेलान हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी यदि आब अहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले एस एम वन मैथिली चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कए देबै लाइक कए देबै शेयर जरूर करबै आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै यदि अपने सब चाहै छियै जे किछु सुधार होना चाही केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै नमस्कार।